बेर हो झगड़ा भऽ गेल लाजो होइए। बाप रे बाप, की माय, अरे बाप रे, बर्दाश्त नहीं होइए। गे माय, बाप रे बाप, गे माय। कनिया कला कने छी आ की भऽ गेल? कला कने छी आ माँ याद पड़ि गेल? की भऽ गेल बाबू? जानू याद पड़ि गेल ना? सखी बहन पा सब याद पड़ि गेल होत ना? ना तऽ कथी ला कनै छी? केना गई? अच्छा चुप न, अब ऐसन बाबू माय आ जेतन तब चलि जेतन। अभी बाबू माय के याद नहीं आबैया। तऽ की भेल? बहन सब याद पड़ैया ना? तऽ अच्छा भैया याद पड़ैत होतै ने? साथ में नहीं। नहि एलै तऽ की माय माँ जा, की भऽ गेल? कुछो भऽ गेलै बुझाइ छै। की भऽ गेलै? मैं आँय? हमरा ना पेट खराब भऽ गेल है। पेट खराब भऽ गेल? बड़ पेट में दर्द होइया, बड़ा जोर जोर से दर्द होइया। बाप रे, दर्द होइया? 10 मिनट पर झाड़ा लगैया। बाप रे बाप, के तऽ बाहरो नहि निकले के है। रुक रुक, दवाई आन दै छी। चलू चलू घर में। अरे बाबा। केना जेबै बाहर? आ रुक रुक, बर्दाश्त करके रहो, दवाई आन दै छी। कनिया नया कनिया छै, केना बाहर जेतै? फेर लागि गेलै। बुढ़िया कहलकै केम्हरो जाउ ला नहीं, आ लैट्रिन बनबेली नहि छै। की करू? की बजे? ई ई की राखल छै एहिमे? बुढ़िया अचार रखने छै। अजबार के किछु मे धऽ दै छियै, एहिमे फिर लै छियै, देखतै थोड़े। इम्हर बैसियै, अजबार दै छियै। डरो होइए। माइ माइ। बाप रे बाप, मन मुझे ये चैन हो गए। लेकिन एकरा रखबै कतऽ? बान्हि कऽ काट करटमे राख दै छियै घरेमे, आ बादमे साँझ खन कतौ फेंक देबै। बान्हि कऽ जकरा राख दै छियै। एतऽ कोन देखतै? बाप रे, मन बुझाइए चैन भऽ गेल। एते जोरसँ लागल छलै। आब जाइ छी, सुत रहै छी। चल बाबू, चल। चल। केकर बउआ। मुँह देख लेलियै भोरे भोरे से नहि जाने, एकोटा के बोहनी नहि भेल, सिर्फ तोरा चक्कर में। ए, तोरा चक्कर में भेलो। चल, एगो अगना चलि एलियै, देखै छियै ओकरा फंसबै छियै जाल में, बुझल? चल, आब अगना चलि एलियै, बुझल? इएह घर हो। नशा वाला चावल खिया के ओकरा बेहोश कऽ दै के है, सब सामान घर में से लूट लै के है, की हमे बान्हबै आ बस निकलि जेबै, पता हो नहि चलतै। चल गे साई दुलरी, गे साई दुलरी, गे लक्ष्मीनिया, कहाँ गेला गे? ए, घर में घुसल है गे। के छी? अरे के छियै? हम तऽ भीख मांगे वाला छियै, भीख दे ना। हमरा घर में ना हमर घर वाला ना सास ना ससुर, हिनका दै छियनि भीख? जाउ, दोसर दिन आयब। अरे घर वाला कथी करतो, सास तोर कथी करतो? ए, दे ना, बड़ा भीख दे। विपत्ति में हो। हाय, हमरा 4 दिन एतऽ एला ना भेला ससुराल में, इनका हम दै छियनि भीख? बाबू। ए, 4 हम सब दिन अइला ना भेलो तोरा। हम सब बुझै छियै, ई अपना पर नहीं है, अपना सास पर है, बुझलह? एकर से परदेश रहै है। सुनू ना, जाउ ना, आउ ना, हमरा ना हमर तबियत ठीक नहीं बुझाइए, जाउ। सुन ना गे गोरकी, सुन ना। दे ना कुछ चाउर दाल सब दे ना, आलू प्याज सब दे ना। एकरा राशि बता रहलो, 4 दिन से माथा दर्द हो। माथा सिर दर्द धइने नहीं हो। होइ छै, किछो से किछो बढ़ने छी, जाउ ने एतऽ से, हमरा पेट में दर्द होइ गे छै, माथा लक्ष्मीनिया, दर्द। तू कथी ला खिसलाई छै? तोर सब कष्ट हम बुझै छियौ, सब दूर कऽ देबौ। ए, 10 साल बैठिया। तोहर बियाह के भऽ गेलौ, देखियौ। अखन तक एकोटा हाय, धिया पुता 10 नहि साल भऽ गेल, भेलौ 10 हँ। दिन भेबे नहि कली हमरा बियाह के, बुझलिही, हम 10 सब साल बुझै भऽ गेल। छियौ। की हौ ए, तोर गौना सास ते गौना ते भेलो 10 साल के बाद। ना, अभी 6 दिन हमरा बियाह के भेलै है, पेट में दर्द ही, जाउ ना। ए, सब का हमरा बोले? मन दम आ से साउस एकर गेले हन बाजार, बुझलह? एका घर में जे है एकर ससुर नहीं है ने से नहीं है, सब नहीं ने हो, कोई नहीं ने हो। आ ये अहाँ केना जानै छियै? बुझलह, हम हाट अंतर्यामी गेलो छियै। सब्जी लाबे। ये पेट दुखाइए, हम एतै बैसै छी। तू ऊपरे बैस ना। जाउ ना, तोर नहि छी सास कोइ। तोर से हमेशा झुरझुराइत रहै हो, हाँ। पिराइत रहै हो। हाँ। वहाँ से फोन करैत रहो तोर से जे हमरा ई होय है ऊ होय है, हाँ। कहैत रहो ने हर हमेशा। एकरा घरो वाला के तो बाबा सिर के बीमारी हो। हाँ। अहाँ केना जानै छियै? हम जाने छे तोरा राशि देख के एकरा ससुर के बताइयो। हाइड्रोसिन सेहो बढ़ल है, एते हाँ। हाइड्रोसिन है। ई सब केना जानै छी? आइए, अहाँ हाँ। केना जानै छी कि हमरा ससुर के अरे हम हाइड्रोसिन सब जानै छियै, तोरा घर पर दुश्मन सब लागल हो, बुझलिही? दुश्मन? आ दुश्मन दूर के नहीं हो, तोर घर के अगले बगल के हो। आइए। तोरा घर में पेश देन हो, देवी देवता तोहर लक अपना घर में चलि गेल हमरा हो। बुझाइए तऽ हमर पेट झरैये। हाँ, तू नहीं बुझै छी। भर दिन हमरा हे झरैते। गे ऊंच घर नीच भऽ गेलै, नीच घर तोर ऊंच भऽ गेलौ। आँय, ऊंच घर छलौ जे नीच भऽ गेलै, देखी नीच आदमी ऊंच भऽ गेलै। आँय, हमेशा कर्जा में डूबल रहै की छै। की एकर निदान की छै? तऽ निदान बताउ। एके गो है। हाँ। हमर बाबा ना हो, हमर जे गुरु है, तेकर हमर सबके जड़ी अच्छे, एक बेर तू खा लेबही, हाँ। सब कष्ट दूर भऽ जेतौ। एकर घर वाला जे बाहर जाए है, कहियो 6 महीना नहीं रहे, 15 दिन 10 दिन में घूर के आवे, पूछ ले एकरा हाँ, से। हाँ। एकरा सबके अथी लगा देने है, बओनी सबके बओनी लगा देने है, कर्जा से डूबल जाए। घर में टोनी मार देलके एकरा हाँ, के। पेश देने है भूत प्रेत के। ठीक, तऽ की कहू करबी? ना। करबे ही। हाँ, करबे जैसे भी। नीक होते से क्या नहीं करबै? तऽ ले देखी, ई बाबा जे हमर गुरु है तेकर भेलै अच्छे ना हो बाबू। दे 500 रुपया दे। एक बेर तू खा लेबही ना। सुनू ना, जतना 500 रुपया के कथी नाम नाम छै, जब ये खेते तो बेहोश भऽ जेतै। 500 ना, 5 लाख के बात कर, 50,000 के बात कर, 500 रुपया हम लेल। 500 कथी कहै छियै? ना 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 ना, नहीं, हम सब बात करै छियै। आपस में बात करे ये जरा बीमारी दुख दूर कर देबै। छू, जय कलकत्ते वाली, जय कामाख्या वाली माँ, इसको जितना भी घर में द्वार में इसके शरीर में जो भी कष्ट हो सब कष्ट को दूर कर लेना, हर लेना, इसको एकदम नींद में सुला देना। बाबू कान फूक दाता, ले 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 ले, फेंक जो, फेंक जो, आँख मुन के फेंक जो। हाँ जी, ये सब कष्ट तोर दूर भऽ जेतौ। हाँ। ये हमरा पाइ नहि छै 500 रुपया। पाई के तू चिंता छोड़ ना, पहले बाबा तोरा ठीक कर दो तकर बाद पाई ले। हाँ, आई नहीं तोरा होते तू ठीक काल है, दऽ हाँ, दिहे, काल्हि उधारिये दे में दे। रहि जेतौ, कोई दिक्कत नहीं, तू खो ना, उधारिये रहि जेतै की बाबू? हाँ हाँ हाँ, उधारिये रह जेतै। हाँ। आइए, माथा दुखाइ छै। उ ठीक वो कनी कनी असर कर रहल है बाबू, धीरे धीरे अपन सबके दवाई असर कर रहल है। भए गेलै असर। जल्दी जल्दी बाबू, उठा उठा उठा, जल्दी चला घर में। की बाबू? हाँ। आइया, मोबाइल मोबाइल रख, कत सोना चांदी कत रखनी है? हैया हैया, ये दी। बाबू हो। रख न, ओहिमे रख न। एहिमे हमरा बुझाय कि गहना जेवर सब ई मटकुरिये में रखनी है। बांध रख न, चल ई न। बड़ा ही चतुर है। मोबाइल तो बड़ा बढ़िया। हाँ, मोबाइलो रखला, आरो सामान सब देखा, कुछो नहीं ना है। नहीं। चला, इहे से भऽ जेतै। इहे से भऽ आइ जेतै। तऽ अपना सब लाखपति करोड़पति बनि जेबै। जल्दी चला, ओकर जो, नशा जो। करी टूटि जेतै, ओहिसे पहिले निकला, भागा भागा भागा। जा ये माई, घर दुआर तऽ खुलले छै। बाप रे बाप, मोबाइल चलैए तऽ छोटका छोड़ देलकै, बड़का लऽ के चल गेलै। बाप रे बाप, मटोलसी तुलसी सब उठा के ले गेलै। कि मैं ये जे जे जरूरी के सामान। अरे बाप रे, मटकूरी में जे रहलियै झाड़ा फेरले एते रखने छलियै, सेहो उठा के लऽ गेलै। जो मुनि बचरा धन तऽ लैए गेलै हँ, लेकिन धन के साथे साथे हमर झाड़ो उठा के ले गेलै। सातो जन्म तू चोरबे रहबे, हमरा एतबा छत खुआ के हमरा बेहोश कऽ देलक। ते कहै छै एकरा सब पर ने विश्वास नहि करऽ के चाही, बाबा ओझा पर। ई बाबा ज्योति सब इएह सब करऽ अबै छै। पहिने तऽ कहतै हाथ देखब, किछु खाय लए दै छै, बेहोश कऽ दै छै, घरमे से लोड बीच के लऽ जाइ छै आ जरूरत के सामान से ही सब लऽ लऽ गेलैए। की करियै, जाय दियौ, लेकिन संगे संगे तौला लऽ गेलैए ने, हमरा साँझमे फेकऽके टेंशन नहि ने छै। जाइ छी सुतऽ। चल बाबू, चल चल चल। चल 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 चल। आइ जे है लाखपति करोड़पति बनि जेबै, बुझला बाबू? हाँ हाँ हाँ। रुका रुका रुका, इधर आउ। मटकूरी में खोल पैसा न हो देखा, लेकिन एक बात हम तोरा कहि दै छिया बाबू। हाँ बोल। एहिमे से आधा सोना हमरा मिलतै, बुझलह? अच्छा। गाना हमरा रहतै, आधा तोरा मिलता। नहीं तो आधा आधा तो होबे करते, तो पहले से हम चोरलियो उठलियो तो हम ने बेसी लेबो। तू ना एहिमे आधा आधी होतै, आधा हमरा देबा तऽ आधा तऽ तू लेबह, बुझलह? अच्छा। जते सोना होतै हम लऽ लेबै, चांदी तू लऽ लिह। मतलब सोना तू लेबी, चांदी हम लेबै? हाँ। चल, अब एहि पर ठीक राजी है। छह तऽ बोला, तऽ तू ही मटकुरी खोलबा, हम नहि खोलबह। नहीं तो एक काम कर ने। हाँ। हम चांदी लेबो, तू सोना लेबी। हाँ। तो मटकुरी तू खोल एकरा। हम नहीं खोलबा, तू खोला, बुझला? एहिमे से आधा हमरा हिस्सा दऽ खोल के। आधा तब नहीं देबो, हम खोलबो तो आधा नहीं देबो। तऽ की तू पूरा लेबा? तू बड़ चलाक छह। नहि, तोरा से खोलबो ज्यादा हम। मेहनत हमरा लगले हन चोरी करे में। आ आ उठा कते के दिन ले के बाद लियो। भगवान हमरा सबके तकलक हन, तमघैल साक्षात तमघैल दर्शन देलकै हन। बाप रे बाप, आइ तऽ हमसब करोड़पति बनि जेबै। खोला जल्दी, खोला। नहीं तो आधा से बेसी हम लेबो। आधा हम लेबै तऽ आधा तू लिह, जल्दी खोला। आधा आधा बाँटि लै छी दुनू आदमी। अच्छा लब चल, हम एहिमे दुनू राखि गोरा लेबै। आधा आधी ले लिअ। लब एहिमे राखि लै छी हम। ए, जल्दी तोर निकाला बाबू। तोर में सोना जल्दी हो रे। हमरा एहिमे दह, एहिमे दह जल्दी। सुन। एहिमे जल्दी दह, दह ना हो। ये तो की है रे? ये बाप तो गु है रे। मैं गे मैं, छी छी, फू। ये गु हो रे। बाप, फेंका फेंका मटकुरी हो। तू ही ले सब रे। हम देख। केला लेबा, तू ही ला ये सब। देख। बाप रे बा, ई गेली चोरियो केली त गुह, बाप रे, कोन मौगी के कोन धिया पुता के हग ने मटकुरी में से ने धोचिया के हो। उहे सब तीन बुझा है के मटकुरी में धऽ देन छले धोचिया, देखे में हाँ, केते चल, चिकन चल, लगे। चल, भाग भाग। कहावत में ने चिकन मौगी चोरनी आ रौदा में धऽ दे त देख ले करनी। करनी देखो वह त काम बाप रे भेलो। बा, भागा हो बाबू, भागा भागा यहाँ से।